खाएगा। नाला नाम है, बसुहाम गाम है, दरभंगा जिला घर है, कौन सार के डर है। आइए आइए खजवा कटहल खाइए, आइए आइए, आ गए हैं खजवा कटहल लेके, लीजिए लीजिए भौजी सब लीजिए, बच्चा होगा गोर गोर बच्चा सब होगा, आइए आइए लीजिए भौजी सब। की ये बंटी भौजी ठीक छी ने ये? के बोला के बोला तुम बोला रे? हाँ हमें बोल लिया, बोलिए कटहल नहीं खिएबो? फ्री में आबै छै कटहल रे, है पाइ छै तऽ ले लेबै कटहल। की बात कहै छी भौजी, अहाँ रहते पैसा लागते की छी कटहल कुआ? रे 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 के छोड़ी रे, बेर पूछल क्या छोड़ी रे, चार सा फाड़ देबो हमरे। अरे क्या थमसाइ छौ, क्या गो रुपया बोल? पूछल तू किया लेलिए? तोरा दुकान में बेन पूछल हम ल लेबो तऽ तू बजबी केना रे सरवा? जे मन खाय के मन ये खा ले आब। रे भाई फेर बाप जे थी नहीं ख्याल कर, बुझली ने? चार सा हम फाड़ देबो, हम मजाकुआ छो रे है से कोनो चीज आबै छी बेचै ले आ खिसियाबऽ लगैया है। आम बेचै ले आयल छलहुँ आ नहि तऽ खिसियाबऽ लगल, अखन कटहर बेचै ले हम एलहुँ हन आ तब खिसियाबऽ लगल है। की बुझि रहल छी रे सरवा? ए बेचैयो ने देबो, बेलगा देबो ठोटी पकड़ के। दरभंगा वाला घर है आ कोन सार के बेटा से हम डर है है। अरे सरवा सब फरिया ले रे, की कोलम रे हम बेच लाबे तोरे है। अरे फरिया ले ने केते बजे दूध पिए ने तोर my से रे भाई। जा गांव में जाके बेचेगा, एते जरा बद कर बकर नहीं करल कर। तू एक पर चढ़ गेल सरवा तू, मगर अब छोड़बो ना हम तोरा, नहीं कट घाना का मुंह बा दियो तो फेन कथी ले सरवा, जतरा हमको खराब कर दिया है। अब जा रहे गाँव घर में बेचेंगे। ए बहिन सब खजवा कटहल लऽ के आबि गेलियै, चाची सब लिअ लिअ खजवा कटहल, ये एकदम खेबै तऽ नामी हमर कटहल छै, लिअ लिअ। दिलवा ले गई पियर की फराक वाली, दिलवा ले गई पियर की फराक वाली। ये फराक वाली सुनो सुनो। हमको कह रहा के? हाँ ये माही के कहै छी, आओ ना। अरे भाई के मौगी तो बगे लाइन मार रहा है। आओ ना ये तेरा की अच्छी, आओ ना। अरे अरे है अरे बेबी एकदम कुआ है, एकदम कपता देते कुआ है। नीचे हाँ उतारिए उतारिए। अच्छा ये देखिए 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 आप बहुत हाथ लगा दिए इसमें, बेन कोहल क्या हाथ लगा दिए। को लेते पूछ के? तो पूछ के नहीं लीजिएगा, हम लोग बिजनेस है ना। कल यहाँ के ब्याह भए गेल? फिर फिर ई बात पूछना कौन बात है से कहिए। अरे बा ब्याह दिया नहीं पूछ सकै छी। अब पूछने वाला कौन होती है से कहिए। देखो हमर ब्याह भ गेल त हमरा से कोनो पूछते तब नहीं कहबे। हां हमर ब्याह भ गेल। क्या करिएगा? आपको बहिना है कुमार? हां हमर बहन छै कुमार, लेकिन अहाँ से शादी नहीं करत। हमको में क्या है, हम खराब हैं? हे तक तक फिर हाथ मत लगाइए, छू लेते हैं खाते हैं या की करते हैं। अरे टेस्ट करबी तब ना लेबै। तो आप पूरा खा जाइएगा तो हमको क्या बचेगा से कहिए। पूरा केना खा जेबै कहियो त, कोनो बेचे जाय छी त ओइमे टेस्ट नहीं करै छै। आप बहुत मगर सुंदर लगते हैं। सुंदर त गाल सब एकदम गोल गोल लगता है। अरे करिएगा हमसे शादी? अहाँ से? हाँ। नहीं हम अहाँ से शादी नहीं करब। हम जितना कुआ सब खाइएगा तितना हम आपको खिलाएंगे, जे चीज कहिएगा से चीज। आइए से पहले हम आके देखले छली लीची बेची तो हमको धन दिया है ना। लीची के सीजन खत्म हुआ तो आम के सीजन रहा तो आम बेचे, अब अखन कटहर के सीजन है तो अभी कटहर बेच रहे हैं। अहाँ को आम रखिएबै तब तो हम अहाँ के बियाह शादी करा देब। सही है ने? कहलिए अहाँ हमर बॉयफ्रेंड बना। ये आप कहिएगा ऑफर दीजिएगा हम को आराम दू से ना बन जाएगा। बतियाम, खा खा के बतियाम लग। अच्छा खाइएगा? हाँ। अच्छा दे रहे हैं, दे रहे हैं। उ बड़ा दू। जितना खाइए हम सब देंगे आपको। कोनो लीजिए। बॉयफ्रेंड बनाबी खियाबे पियाबे करी त की आय ओना केकरा कोनो बॉयफ्रेंड बनाते फ्री वाला के? से तो सही में कहते हैं, फ्री वाला तब नहीं आता है, हमें तो खर्च लगता है। आई हो तोर बियाह शादी भेल कि नहीं? कहाँ विवाह हुआ है, हमरा हट के वैसे नहीं मिलता है, नमहर सब मिलता है तो छांट देता है, क्या करे हम से नहीं कर। हाँ, नहीं करना तू हमरा माया लगिया, हमरा कना कना नम कनी। शादी करा देबो। हाँ। करा देबो? हाँ करा देबो। जा जा और खेबे लिया ना तो। लेकिन कुआ बड नीक छ तोहर, बड मीठ छ। कुआ खाय में तो बढ़िया लागे छै एकदम। कतऽ के तहन कुआ? बीत गेलै हन एते। आयो कतऽ के कुआ छ तोहर? ई? हाँ। ई कुआ छै समस्तीपुर के छै कुआ। ए तोर लीची समस्तीपुर बराबर छ ने बेसी कुआ? हम उमरे से मार्केटिंग करते हैं आम शाम के। सस्ते सब दै छ चीज तऽ। हाँ, हाँ। सस्ते दै छ। सस्ता किया देगा, मैं बढ़िया चीज देता है। एकेटा लेके आयल छ? और स्टॉक में रखा है ने, ए। स्टॉक रूम में। लेकिन तोर फराक बड नीक छ। ई फ्राक देखिए, सिलाई है एकदम, डिजाइन ठीक है ना? हाँ, बड नीक डिजाइन छ। ए फ्राक पहन के ने भोजपुरी गाना निकला था। ओ। दिल वाले गई पियर की फराक वाली, दिल वाले गई पियर की फराक वाली। आइयो, अहाँके डांस करे में बड नीक नची छी। केना ने नचबै? नाच लिअ ने साथे। नचियै? तऽ की भऽ जाय? नहि नचबै, घर के आदमी देखते तऽ बचते। अखन तऽ सब सुतल हैत, अखन बाध बन गेल हैत, तऽ डर कथी लए होइए? डर हमरा नहि भेल केकरो से, हम नहि केकरो किया से। घर वाला से डराइ छियै की? घर वाला से कोई नहि डरेतै सब। जा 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 जा, जब तोरा के नीक लगेगा दोस्त तो तकरा साथे ने क्या भाग जाते हैं। केहन बात अहाँ करै छै? हम के दोसरा साथे भागबो? हमर शादी भेल छै। आँय? अब शादी हुआ तो तैसे क्या है? अब देखते हैं कि खाए बिनू लेके कल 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 कर रहे हैं। एक कुमार में हमरो बॉयफ्रेंड छलै। अरे तुम की देखा के देखा, आप ये कहते हैं हमको गर्लफ्रेंड नहीं था। आ कुमार में खूब था नहीं? कुमार में छलै बॉयफ्रेंड, भागल छलै ने तऽ हमर माँ हमरा शादी करा देलकै। हाँ। के तेहन छलियै तहन तऽ बड़ी छटल छियै। लेकिन कुमार में छलै, आब नहि छियै। कि अखन मोन नहि होइए? आब नहि मोन छै, शादी भऽ गेलै, हमरा अपने घर वाला छै। की अथी करै छी, एहिसँ नीक मिल जेत अहाँ घरवला से नीक तऽ ओकरा लग जेबै नहि? हँ। आ घरवला से नीक कहाँ मिलै छै कतहु? हमरे साथे चलिए ने तऽ। अहाँ साथे? हाँ। अहाँ साथे जेबै तऽ हमरा खर्चामे सकबै? ए आपके जे कते खर्चा है, हम सब खर्चा जोड़ लेंगे आपको। हमर लीजिए, तऽ लीजिए। एक महीना के खर्च है 10,000। ऊ पाँच कोन हजार। भारी गप है, ऊ कोन भारी गप है आपको? एहिमे अहाँ कतना कमा लै छियै? एहिमे हम नौ से 5,000 रुपया डेली कमा लेते हैं। 5,000? हाँ, आपको घर वाला तो इतना कमेबो नहीं करता होगा। नहीं, हमर घर वाला 10,000 के महीना मात्र कमाए। तो से आप बुझिए कितना हमको मंथली हो गया। कहली कि चलै छी, आब दूसरा दिन मिलब। हाँ। ये हाँ। पाई नहीं देबै? पाइ? हाँ, देखियो क्या गो खेलिए हन, 1 2 3 4 5 गो खा लेलिए हन। आयो, अहाँ हमरा से पाइ लेबै? हन कोनो बॉयफ्रेंड के अपना गर्लफ्रेंड से पाइ ले छै? अब से तो हम हंसी मजाक किए हैं कस्टमर से, वो सही हंसी मजाक करते हैं, हैं? पैसा हमको दे दीजिए। अयो, हम तो सीरियस समझ लेले, तू हंसी मजाक कर छला। तो हम हंसी मजाक नहीं किए, अब सीरियस से समझ लिए। हम कितना से प्यार करेंगे, हैं? हमको ये बिजनेस है। तू तो एक नंबर का फेंकू था, दू चार गो खा लेले मजाक मजाक में तो के पाइ मांगे छा। तो पैसा नहीं लेंगे? 5 गो आप खाए हैं तो 20 रुपए पीस है। दोस्त मही में तो कोनो खा ले चाहे, हम दोस्त समझ के खा ले। हाँ हाँ, 5 गो आप खाए हैं तो 20 रुपए पीस है, 20 पंच 100, तो 100 रुपया हुआ है आपको। हाँ, 20 रुपया पीस 100 रुपया के भगले। आयो, तू पागल छा? आय, अथी 100 रुपया में तो एगो बड़का कोठर दै छै। आय, आ तू 20 रुपया ई बेचे छै इतना टाके? तो माथा पर बेचेंगे तो लेंगे नहीं 20 रुपये पीस? अकेले तोरा इहे गांव मिले है जो बेचे चले ला कि दोनों 20 रुपया पीस मिली, भागा जाके यहाँ से कि हम। तो क्या बुझे हैं आप, हम 20 रुपये पीस बेच रहे हैं, हैं? पूरा गांव में हम बेचते हैं। आपको नहीं लेना था तो काहे खा लिए, हैं? बिल को ले खा लिए, पहले बच्चे दाम पूछ लेते, इतना रेट हम कहेंगे। आई हो तो हमरा टोला में आके कला चिचिया था कोलम कोलम तो नहीं। तो हमको बिजनेस है तो चिल्लाएंगे नहीं? तो चिल्लाए के रहले तो तोरा ओने जाके चिल्लाइता। क्या उधर जाके हम चिल्लाएंगे? हमरा तो पाइन दै छी। ए, पैसा निकालिए। बजर पैसा नहीं दीजिएगा? नहीं। अरे हम पैसे ले, मैं छोड़ेगा नहीं। पैसा ना तो हम- जब तक पैसा नहीं दीजिएगा तब तक हम आते रहेंगे। कल तक तब तक हमरा घरे से तो कोई किया जाएंगे, हमको पैसा दे दीजिए, हम तब जाएंगे। तोरा 20 रुपया पीस दियो, 20 रुपया 100 में बड़का कटहर मिल जाय छै, एकरा के दोनों 20 रुपया एक पीस दै छै। भगा तो सकियन। अरे खोटी गए किया तू अपने मन कटहर लेने लगे हैं? किया ना पहले हमारे से बात कर ले, हैं? अपना मन में ठैंग लुबु लुबु। हमरा से हंसी मजाक कर ले, पैसा कट गेल, जाओ तो। जा जा जा, हंसी मजाक में हम सबसे काटते हैं, आप ये से नहीं करते हैं। इतने गांव में हम घूमते हैं तो आप जब कहाँ चिल्लाते हैं? हाँ, देख रहा ज्यादा मत तुम फंसा दो तो। हमको डर नहीं होता है, हम थोड़े मर्द हैं, हिजड़ा है हिजड़ा। My गे my गे, हम पहला बार देखले कि हिजड़ा कटहर बेची गे, हम तो मर्द समझ लिए। मर्द नहीं है, हम हिजड़ा है। हाय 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 हाय, हम ट्रेन में घूमते थे एकदम, अब बेचते थे फर्स्ट क्लास। My गाय गे, हिजड़ा केना भक्ति अगना से से न जाने गे। यूपी एमपी से हम जीतलू, संसद में थपड़ी बजाए दियो ये। क्या कही सकी सैया के केला, मच्छरदानी में कंगरी फंसाई दियो रे, मच्छरदानी में कंगरी फंसाई दियो रे, मच्छरदानी में कंगरी फंसाई दियो रे। हट, कौन है रे? ए, तू कौन है? तू हमरा कन्या को काहे तंग कर रहा? हाय हाय हाय, छक्का के गुड़का दिया, छक्का के गुड़का दिया। छक्का? छक्का कतऽ से एलै अंगना में? ये ई कुआ बेच जाय चलैया, हम बजा के कुआ खा लेली, ओहि दुआरे अपना आंगन में आयल छै। अरे तो अहाँ के कुआ खा ले छक्के भेटलक का? कोनो चौका सब नहीं मिला? ये ऊपर से त इमर दाबा बुझाइ छै, हम किदन गेली भीतर से ई छक्का आइ। हे तो तू टेस्ट करे लगल छलियो? नहीं, ये टेस्ट करवा देलकै ये। ए चिकने, पैसा दीजिएगा कि नहीं दीजिएगा? अरे अरे भाई साहब, पहले इधर से निकालिए ना। हाय हाय, ये सब 20 रुपया निकालिए, नहीं तो हम सुपारी दाब देंगे। नहीं, जल्दी दे दीजिए हमको। 120 रुपया। हाँ, 120 रुपया हुआ। 120 रुपया। हम दाब देंगे। देंगे देंगे। निकालिए जल्दी। 120 रुपया के हमर कनिया खा गेलै। तऽ my के my, तखन से 100 गो रुपया छलै, अब 120 भऽ गेलै। अब तो कैसे न होगा 120 रुपया? इतना हम गाना गाए तो 20 रुपया बढ़ा दे आपको। तो हम कहलियो तोरा गाना सुनाबे ला, अपने मुंह से गला हम जितना हमको समय पास होगा इतना आपको चार्ज बढ़ेगा। गे मौगी गे, तू जे एकरा से कटहर ले लहिया तो पहले रेट के बात नहीं कहलिया। नहीं। मार तोरा, तोरा दिमाग हो कि ना हो? तू जे कहते तो तोरा हम एगो कटहर आन दी, तू 50-60 रुपया में दीतिए, आ तू ई इतना कुआ खा ले 100 रुपया के। कथी हमरा कही? खाय के मन चले कुआ, ओहि दुआरे खा ले। चुप। जब भी कोई सामान खरीदे तो रेट आ भाव क के खरीदे के चाहिए, ओना खरीदबे तो एने रेट भाव बढ़ा के ले तू पैसा। ए चिकनी, उठाओ थोड़ा जल्दी, अब पैसा दे दो 120 रुपया। हमको जाना है पदनपुर, जाना है हमको बेचने के लिए। अरे पदनपुर जाइए तो हगनपुर हाँ, जाइए। लाइए पैसा। ऑनलाइन चलाते हैं? हाँ चलाते हैं। चलिए नंबर बोलिए। 98 98 97 97 उठा के 97। उठा के क्या होता है? 99 नहीं हुआ, उठा के। ओ, मतलब 98 से उठने के बाद 99 हाँ, पहुंचता। हाँ, हाँ, हाँ। अच्छा 99। 03 दे दीजिए और सब डिलीट कर दीजिएगा। जी अरे ये क्या बात करे, जब सब नंबर डिलीट कर देंगे तो पैसा किस पे देंगे? हाथ में दे दो ना पैसा। मार भाई, अरे जब हाथे पे लेना था तो नंबर क्यों बताए? कितना हुआ? 120? हाँ 120 रुपया हुआ। लीजिए। लाइए। जाइए, अच्छा, जाइए। जा रहे हैं, जा रहे हैं। Bye bye, hi hi, I love you too too. अरे बाजार खसुआ टिंकी वाला दू चार गो। बड़ी सुंदर लगते हैं। बाजार खसुक तोरा 5 गो खिया देलक आ 100 गो रुपया ठग लेलक बाजार खसुआ कहि के। ये ए चुप, हंसोगे तो दांत तोड़ देंगे। अखनो तोरा ऐसे सीख मिललू कि ना मिलौ? हाँ ये सीख मिललै। कथी सीख मिलौ? केकरो से पहले कोनो सामान ली ना तो भाव मोल क ली तब ली। सही बात। चल नाश्ता लगो। चल।